हवा बसात में लोग बैसै छै। अभी तऽ जेबे करली। आउ एम्हर आउ। कहिया हमरा अङ्गनामे धिया पुता एतै जे मोन लागत। एहि अङ्गने ओहि अङ्गने ओहि दूरे ओहि दूरे बैसल समय पास करै छी। कथी कहै छी? कहलियै की जे खाना खैली? हाँ, खैली। इम्हर आउ, इम्हर आउ, आउ ने। किछु होइया तऽ ने? नहि। बाप रे बाप, 5 साल 6 साल भऽ गेलै हमरा बेटाके बियाहके, आ एते दिन बाद कबुला केलियै बाबा धाम जे हमरा बौआके निमन से भऽ जेतौ, हम अथी पोता हमरा भर कोराके चाहे पोती। एते दिन बाद होइ रहल छी, तकरा लऽ के आ बाबा धाम जेबै। भोला बाबाके देल हमरा जे पोता चाहे पोती नीक जकाँ भर कोराके भऽ जेतै तऽ चलब बाबा धाम। आ बाबा देबे करथिन, किया नहि देथिन? कहलियै नीक जकाँ खायब, कोनो काज धन्धा नहि करब। हम करऽ वाली छिते छी, अहाँ किया करब? ओना अहाँके देहमे जान नहि यऽ। खूब फल फूल आनिके दैया ने? हाँ। हाँ। हमहूँ आनिए दै छी, खूब खाब। काजू जे रखल रहै से खाइ छियै? खाइ छी। हाँ, खूब दूध केरा जे मोन हुए से भर भर पोख खायब। आ मांस मछली किछो खायके मन होइया? आ अंडा उंडा? नहि, ओ सब महकैत रहे। महकैया होइ छै एहन समयमे। हमरो जे रहै पेटमे छौड़ा मंगला की भेलै मायके? ना महके ना, उएह समझबै छियै। बाप रे बौआ रे, खुशी से तऽ हमरा नींद नहि पड़ै छौ। आ इहे महीना तोरा से ज्यादा हमरा खुशी है, तोरा पता हो? नहीं तो लोग सब हमरा की कहते जे निपुतरा है, निपुतरा है, एकोटा धियो पुता नहीं होई है। फेर मारबो, मुँह बाजी फोड़ बा है। देबौ। कहाँ कहाँ ने देखेलिए, कोन कोन डॉक्टर तर ने, कोन कोन ओझा भोला तर ने, बाबा के कबला कोन कोन केलियै, दवाई ने खेली। भोला बाबा के कबला केलियै, हुआ वाला छै कि नहि? आ देखी तऽ भगवान ऊपर पर भरोसा रखऽ के चाही। कृपा से सुन ना, हाँ। अगर भ जेते ने बेटा चाहे बेटी, हाँ। तो एगो केस काटे ला जेबो त लॉट काटेबे ओता पर। हाँ, कबला छै तऽ लऽ जेबै तऽ नहि कटबबै? हाँ हाँ, सुन ना, टाइम पर खाना ख्याल करू आ दवाई यार खाइ छियै ना? हाँ, खाइ छी। अल्ट्रासाउंड करेने छलै तऽ कहने छलै जे सुन बच्चा ना। कमजोर है। हाँ, 1.5 किलो के दूध लेबे करै छियै, कहिया 1 किलो और बढ़ा देतै। हाँ हाँ। हाँ। खाना बनि गेलो माय? खाना बनल छी। हाँ, बना आँय? देलियै। कने खा लै छौ की? ठीक छै, आब अहाँ किछो नहि करब, अहाँ खाली खाउ आ सुतल रहू। मन होय तऽ कनि अङ्गना घर अङ्गना घरमे टहल फिर करब, नहि तऽ कोनो दिक्कत नहि छै। बाप रे, जनै छी, एक दोसर दोसरके देखै छी बेटाके बियाह करै छै, सालो भर नहि होइ छै आ भर कोराके पोता पोती भऽ जाइ छै। 6 साल इंतजार कैलियै, तकरा बाद ई दिन हमरा देखऽके भेटल। आ जहिया पोता पोती भऽ जेतै तहिया तऽ हमरा धरती पर प्यारे नहि रहतै। गे मायके, जाउ अहाँ, जाउ। दऽ दै छै खाना। हाँ, जाउ। आ दिक्कत हो तऽ कहब, हमही निकालि के दऽ देबै। नहि नहि, हम दऽ देबै। जाउ। की भेलै? किछो नहि, खाना निकाल। खा लेलिए, खा लेलिए। खा लेला? खा लेलिए। बौआ रे, देखियो भीड़गर काम सब निक ना किछु नहि करतै, हम करब। हाँ, तू अपने सब कुछ करी है। एहि दुआरे के डॉक्टर रेस्ट लिखने है, आराम करब की। आ कोनो चीज के दिक्कत हो तुरंत हमरा नंबर पर फोन कऽ देब। कनको अगर हल्का फल्का दर्द होता, एहि दुआरे के लास्टी महीना चलि रहल है ना, 9वां महीना चढ़ि गेल है। ठीक छै। बाड़ी में लकड़ी सब जे राखल छै ओकरा उल्टा पलटा कऽ दै छी, सोरी घर में जरै छै ना। आ जरना सबके चीर के रखी, भोज भात सेहो करबही ना। भोज भात मौसा एते के, दिन पर मौसी हमरा के, पोता नानी पोती के होइया। आ मामा सबके, सबके फोन कऽ सबके दही। जोरे साड़ी देबै। हाँ, सब एतै। सबके। आ गाँव घर में सबके नौत दी है, जेकर जेकर खेने छी तकरा खियेबही नहि। इस रंगेपुर के कऽ देबै। हाँ, एकदम धूमधाम खाली से। हमरा हमरा खाली पोता पोती नीक जकाँ होता जाओ, कते के आग पड़तै। कते तऽ सोचै छलै कि मंगला नी पुत्रे रहे, लेकिन हम जिंदा छी तऽ हम भगवान से हम हक में ले लेलिए कि नहि ले लेलिए? देखी हमरा ने, पोता पोती भऽ जेतै। ऊपर वाला के अगर कृपा रहत ने देखे तऽ नीचा वाला कुछो नहीं कर सके। सएह ना। ठीक छै, जाउ अहाँ घर में जाउ। जाओ, रेस्ट करू वहाँ। हम जाइ छी बाड़ी में के लकड़ी सब उल्टा हमहूँ आयल पलटा छलै दै काज छियै। छोड़ि के नाश्ता करै लए, हमहूँ खाना खा लेले, आब जाइ ला, छी। ठीक छै, जो। के राख दै छी, सुख जेतै। यै दीदी, गेल छै अंगना खोजै लए, लेकिन तऽ बाड़ी मे छथिन। हाँ, बैसू ने, बाड़ी में बैसल कहै छी। देखियौ, कहलियै कि लकड़ी काठी सब ई सब राख दै छियै, सुख जेतै। तऽ बैसू की ने। भेलै? कतहु बैस रहबै तऽ कथी भऽ जेतै? बैसत ने, कते दिन पर भेंट भेलै तऽ। हाँ। कहलियनि कि एगो नेम्बो लए आयल छलियै, बुझलखिन कनि। नेमो टाटी फरकी टूटल छी, कोनो धोचा धोची रह दै छी, सब सुरूर के लऽ गेलै। अपना तऽ चाय पानी ला रहबे नहि करै छै, शरबत एतऽ कोनो सर कुटुम्ब अतै से इज्जत चलि जेतै। सबटा लऽ कऽ चलि गेलनि। तऽ? अच्छा, छोड़ो तू बात। की कहै छथिन? ए हमरा लए तऽ भगवान गाम गेल छथिन। आब तऽ हमरा की कहै छै, उमरो सएह भऽ गेलै, से पहिले कहू नहि आब किछु हमरा हेतै? आँय, एकोटा जे बेटियो हमरा कोखिमे भगवान दऽ दैतथिन तऽ ओहिसँ हम अपन जिनगी निमाहि लैतियै, लेकिन एहन विपत भगवान सात घर दुश्मनके नहि दथुन। हमरा तऽ किछु नहि फुराइए, की कहियनि। हमरा पुतोहके बसदानिए में 6 साल बियाह के भऽ गेलै, बसदानिए में खराबी छलैया। अच्छा। हाँ, लेकिन भोला बाबा के महिमा कि केना केना कऽ के कबला केलिए तऽ आँख खोललखिन। ओ खोललखिन हँ? ना, मतलब अखन नहि छै किछु, मतलब आ भगवान के दया होतै से कहलियै। अरे तऽ कहै छथिन आँख खोललकै तऽ कहत ने दीदी, हम ककरो कहि देबै जाकऽ, केहन बात कहै जा कोनो छथिन। हुआ वाला छै अहाँके कहि दियौ हम? देखी तऽ केना बजै छथिन। आ हुआ वाला हेतै तऽ खुशी के बात कि ने, से पहिले कहू। खुशी के बात छी, दुख के बात बजा थोड़ी गेलै हमरा। हुआ वाला रहिती तऽ कहिती ना। नहि छै अरे किछु। कहि देथिन तऽ की भऽ जेतै से पहिले कहू। जबरदस्ती कहि दियौ अहाँके? आबै छथिन हाँ? कथी ला? जबरदस्ती कहि दियौ अहाँके? जाय देखेलखिन हँ, कुछ हिनका अनुभव एलन तब ने हमरा कहलखिन हँ। की कहलियै? कहलियै जे भोला बाबा के कहै छियै, मन होतै हुनका तऽ देथिन। भोला बाबा से तऽ हमहूँ मांगलियै, लेकिन कहाँ देलखिन। लेकिन भोला बाबा हमरे सन के गाम सब ला नहि ने चलि जेथिन। से अहाँ पहिले अपन कहू। तुरिया नहि लगैयौ ककरो, अहाँ अपन तुरिया नहि लगैयौ। अहाँके कुलवंश में कहै छी जे सब निपुतरे रहे। हे दीदी, एकटा अहाँके एहन बेटा बात भेल नहि आ तकरा बाद से अहाँके घर में केकरो एगो ने एगो बेटा एगो एकटा बेटी भेलै। अहाँ अपन तुरिया नहि ककरो लगैयौ। तऽ ओ हमर भेल बेटा रहितै तब ने, ओहो तऽ दुनिया से चलि गेलै, से पहिले कहत नहि। आइ हमर एहन दिन भऽ गेलै तैं नहि हमरा कुत्ता जकाँ ललकारै छथि। हम से किया कहत पहिले। ललकारू? नहि, हम किया ललकारबे करै ललकारू? छथि कि नहि, केना केना बजै छथिन जँ से जनै छी कि कहत। कुलवंश में कोनो आँय? नहि यऽ तऽ ककरो ओतऽ जाके नीच ऊँच बजबे नहि करथुन। आ ये नीच ऊँच बजलियै ने? नहि, दुख सुख इहो बतियाइ छथिन, दुख सुख हमहूँ बतियाइ छी। आ एलियै ने तऽ केहन बात करै छथि, खोदिया से खोदिया के कहत अहाँ पहिले। की जानऽ चाहै छी? हम कहि दियौ अहाँके कि हमरा हमरा पुतोह के भरल पेट बच्चा छी, इएह जानऽ चाहै छी? देखथुन, सब रंग के बात ई अपने बजै छथिन, बुझलखिन? आ तैयो पूछि, हम जे पूछि लै छियनि तऽ हमरा पर उल्टे छूटै छथिन, आने माने बाजै छथिन। अहाँ अपना घरे जाउ। आँय? जाउ, हम अहाँके बजाबऽ नहि गेल छलियै। अरे हम तऽ जेबे करबै घरे, हम हिनका घरे कथी लए एबो? नेम्बो लए आयल छलियै, नहि छलै नेम्बो। हमरो अपनो गाछ अछि, एहन नहि छै हमरा नहि गाछ अछि, लेकिन एली हन तऽ उल्टे ई हमरा जाय भगवान बाँझ बना देलखिन, तैं ने ई हमरा एहन एहन बात कहै छथिन। आइ आत्मा बाँझ साफ नहि बजै राखू छथिन। ने, आत्मा साफ साफे छै। राखू। अहाँ अहाँके कऽ देलन, अहाँके तऽ कहै छी घराइने सब बाँझ बाजिन रहे, एकटा अहाँके साय भेल आ तकरा बाद सब निपुतरे यऽ। देखथुन केहन केहन बात सब बाजै छथिन, से पहिले कहौथ। नहि, भगवान एहिठिन कहै छै ककरो बोरे बोरे नून, ककरो रोटियो पर ने नून, ताहि दुआरे ने अहाँ एहन की बात कहऽ कहै चाहै छी? छथिन। की कहऽ चाहै छी से कहू ने। एते जोर से हाँ? चमकौत, बुझलखिन? माथा हमर टन आयल। तऽ जाउ ने, अपना दुहारी पर बैसल रहब, माथा चनकै रही छी। है नहि, अपना दुहारी पर तऽ भोरे जेबे भोरे करबै, ई हिनका पुतर आदमी दुहारी चलि पर अबैया बैसल हमरा रहबन, मुँह से कहत देखाबऽ पहिले। अपन। भरि दिन के यात्रा हमर खराब रहत। की जान गेल होचिन हमर पुतोह एकरा सामने ठाढ़ तऽ नहि भऽ गेलै अंगना में, अंगने में अलैया। कथी भन बनाइ छथिन? कथी से भन कहत ने। बनाउ? आँय? भन बनाइ छै। अखन न मुँह धोले छी न कान धोने छी, आइली आ निपुतर मुँह देखा देली हमरा। देखलियो हे भगवान ककर केहन दिन दै छथिन से केओ नहि जानै छै, बुझलखिन? ई जे एहन एहन बात हमरा निपुतर कहै छथि। तऽ निपुतर छी तऽ निपुतर नहि कहऽ तऽ की कहब? होरला के माय? हाँ, होरला के माय कहू। देखथुन, समय दुनिया में ककरो नहि छोड़लकै हन, से बुझलथुन। आइ हमरा जाय भगवान एहन बनेने छथिन, हम अपने नहि एहन बनल छियै, मनुख भऽ कऽ नहि हम एहन छियै। तऽ हमरा समय निपुतर कहै ककरो छथि। नहि छी तऽ अहाँके कहऽ के की मतलब कि हमरो घर में कोनो निपुता रहतै? हम तऽ अहाँ से नहि अपन कहै जोड़ी नहि छियै। लगा से कहि दै छी। ई खुद अहाँ अपने चुपचाप बजै चलि जाउ एतऽ छथि। से। बुझलखिन? हम तऽ जेबे करै छी आ जेबे करबै, लेकिन एहन शब्द नहि दोबारा कहियै। एक जना बिगाड़ले छै जे ओ धिया पुता नहि भेलै। बाजल करत। हँ, हम तऽ बनेली। एक जना बिगाड़ले छै जे धिया पुता नहि हम भेलै। अपने नहि बनेलियै, हमरा भगवान बना देने है। तऽ हमरा ई सब नहि सुनाउ, निपुतर कहै जाउ। छथि आ चनकै छथि उल्टे। जाउ। जायब नहि तऽ हिनका लगमे बैठल रह, मार भात मांगे कोनो लए आबै बहाने छियनि, चलि खाय जाउ, लए निपुतर मांगे मुँह लए आबै देखाबऽ। छियनि। कोनो कोनो बहाने एतेक चलि बड़का जाउ। ई हमरा उलहन देने छथि। लाज होती तखन तऽ चलि गेल रहितै। हे लाज होती भगवान तखन तऽ चलि सुनिया गेल तू रहितै। जतेक ई हमरा कहै है तते जे कहैया लाज होइ भागा छै न तऽ तनी चलि पुतर जाइया। के हमरा बारे में किछु जाय बाजिहे न हमरा तू। नहि देली तैं ने एहन बात ई हमरा कहै है। निपुत्तर छी तऽ निपुत्तर नहि कहियै, एकरा कहियै जे तोरा सरवन बेटा हिलोरा पर लऽ के घूमतौ। ये हमरा पोता हेतै, पोती हेतै हमरा पुतोहके, केना मुँहसँ निकलि गेलैए, लेकिन सरिया देलियै कि गालसँ देवाल तऽ हमरा से बेसी कोनो तोरा जनै छी। के मंगला भैया, की हाल है रे? ठीक हाल छै। अपना कहो ना, की हाल चाल छै? अपनो ठीक है। एहि बेर देखी हे, इहे महीना में हमर कन्या के बच्चा होय वाला है। हाँ। कतो जाइहे ना, हाँ। धूमधाम से माछ भात के भोज करबै। ए तब तऽ आनंद भए जेतै तब। एतने अंदर दारू सेहो पिएबो। हाँ। क्वाट के क्वाट एक अथी दू कार्टन बेर मंगा खियाबी देबै। ना हमरा। बीमल की तू जे कभी शिखर पर आके जे विमल कभी खाली सब हम बुट्टी देबो। खोले हम ते दुआरे विमल खाइ छियै हम। अच्छा तू जे कभी से हम तोरा खिएबो बीमल की तू जे कभी से, लेकिन तू जइहे ने कतौ, ना। तू भाग जाइ छी कतौ कतौ घूमे आब ना जाय वाला, जब तक तोर भोज नहीं खेबो तो बौआ के हाँ, दादा हाँ। कतऽ नहीं जाबो हम। अरे खुशी के दिन है, हमारा बेटा होतो तो तोरो भतीजे लगतो ना। हाँ, हाँ, आय, हाँ, हाँ। हमारा बेटा तो तोरो बेटे लगतो। हाँ, हाँ। बात बराबरे है, बस बराबर। ताहि दुआरे तू कतौ ने जइहे। हम्म। लेकिन इहे 2-4 दिन में भ जेतै। हम्म। जेहे दिन भेलै हँ ठीक है। तब आ जइहे, हम बाहर देबो सब गोटा के, सब जनने नौ तो देबो। ठीक है, भोज खा के जाबो। हाँ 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 आई है आई है। कितने दर्द करे माय, का चले गेलै मत के, बाप रे बाप, my गे my, ये my. बाप रे बाप, ये माँ। असगर कनिया बहुरिया के नहि छोड़ैत रहै छियै, तैयो बाहर भीतर के काज भऽ जाइ छै तऽ की करियै। हाँ छौड़ा के हमरा काज में रहै छै, हम नहि जेबै तऽ के जेतै? जाइ छी। My my, जल्दी आओ ना ये। जा जा जा, की भेल की भेल कनिया, की भेल? जा मर गेलियै my my. ये माय गे, के अंगना में छौड़ा छितो नहि छै, बाप कतऽ चलि गेलै से नहि जान, की करियै हम। मर जेबा, बाप रे बाप। ये माय गे, अरे बाप रे बाप। रुकू ना रुकू ना रुकू ना, बाप रे बाप की करियै। छौड़ा के my, मर जेबा, बाप रे। बाप रे बाप, दम धरू दम धरू, हम तऽ कहलियै अभी 2-4 दिन टाइम छै, देखियौ होनिहारी के कोइ नहि जानै छै, हमर बेटो नहि छै। बाप रे रुकू ना रुकू ना, हमर बेटो नहि छै अंगना में, की करियै आब ककरा बजैयै? नहि होइ छै, चुगलिया के बजा आबै छियै, कनि देर रहतै, कनि देर दम साधु दम साधु, आबै छी आबै छी। ये my ये my, काट बाकल। के दर्द उठल छी, असगर छी हमर कनिया। ये ये ऑटो वाली, ये सुनू ना। की भेल? हम छी कहलियै हाँ, की भेल? हम असगर छी अंगना में, हमरा पुतोह के दर्द उठल छी, कनि चलू ना। दर्द उठल हाँ। छै? बौआ हेतन? हाँ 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 बौआ होतै, चलू ना। चलो, हमरा सबके माया तऽ नहि रहल जाइ। चलू ना, चलू ना जल्दी। My ये my, मर गेलियै, बाप रे बाप। ये ये बाप रे बाप, देखियौ ना देखियौ ना देखियौ ना, देखियौ ना, हुआ वाला बुझाइ छै? आँय? ये बच्चा तऽ हुआ वाला छन, बाप रे, कनिया ये तऽ चाची ये चाची छौड़ा चलि गेलै से नहि जान। सुनत ना, गरम गरम पानी चढ़ाबो छै कनि। हाँ कऽ दै छी, कनि देखैत रहू, कनि देखैत रहू। हाँ, देखैत रहू देखैत रहू। कनिया बर्दाश्त करू ना। ये चाची की बाबू के बाबू के दांत पर दांत बैठाओ के बाबू, कुछो नहीं हेतौ गे। हाँ, लिअ लिअ गरम पानी। की भेलै गे? गरम पानी। की भेलै? चलि आला मुँह मारबा के सारा धुआ। हाँ, पकड़ के झगड़ा से छुट्टी घर में रहिए। अइ मटकी वाला रहिए मारो मारो। गेलो चल डॉक्टर चल, डॉक्टर लग चल। डॉक्टर लग कतौ जेतै, भऽ जेतौ, हमरे भऽ जेतै तऽ की करबही? गे तऽ डॉक्टर लग चल ना। पकड़बो न करै छै कोइ। फेर कुछ होतै तब बुझि जेतै। बाप रे बाप, मर गेलियै, बाप रे। दम धरू दम धरू दम धरू ना। कनि के देरी छै, भऽ जेतै बच्चा ये। हे भगवान, नीके जकाँ भऽ जाय, नीके जकाँ। कनिया कनि के कनि के दम धरू। भऽ गेलै भऽ गेलै, हे भगवान नीक जकाँ भऽ जाय, हमरा पुतोह के देखा ली। दम धरू दम धरू। कनिया कनि के आबि गेल छै, मुँह पर बच्चा आबि गेल छै। My गे my. अरे भऽ गेलै भऽ गेलै ये, भऽ गेलै। भऽ गेलै? हाँ। आँय, भऽ गेलै? कथी है देखियौ तऽ। कथी है? ये बच्चा तऽ कनबो नहि करै छै। बजबो नहि करै है। जे माय गे मैं कहाँ बजै छन ये छन तऽ बेटा बुझलखिन। ये देखियो नस चले है कि नहीं चले है। देखथुन अपने से हम नहि बुझै छियै, हमरा मोन अपने घबरा गेल। के तकबो नहि करै छै। कनियो बेहोश तकबो भऽ नहि गेलै। करै छै। गे माय गे, रे बाप रे। गे की भेल गे? के पतारी के हाथ में गेल हमर की भेल गे? अली पुतारी खाइए गेल रे। गे की बाप रे बाप। बौआ रे, रायहान के बजा के लऽ आनियौ, हमरा पोता के खा गेलौ नी पुत्री रे। का कुल वंश में कोई नहीं छै भरसल रे। के हमरा पोता भेटलौ आ खाइला तोरा, हमरा पोता भेटलौ आ तोरा खाइला गे। बनेला काहे हमरा उलहन दै छै तऽ एहन रे समाज बाप रे बनेला बाप। तकर के बाद के रे तू के रे हमरा बच्चा के चिबा गेलै रे। बाप रे बाप। गे माँ गे, गे नीक न होतौ गे धोती गे, हमरा भर कोरा के पोता के खा गेलै गे। गे जहिया से चलने छलौ रे जे हमर पोता होता ई धोछिनी